नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम राधे भाई अपने लोकनि के बीच उपस्थित छी फेर से किछु नव हास्य व्यंग्य के संग और अपने लोकनि देख रहल छी राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस। एहि चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और अधिक से अधिक संख्या में शेयर करय के प्रयास करी। हमरा याद अबैया एकटा वज्र मूर्ख जकर तबियत खराब भेलै तऽ ओ गेलै अहाँके डॉक्टर साहेब लगमे। तऽ डॉक्टर साहेब लग गेलै तऽ डॉक्टर साहेब ओकरा कहलखिन जे ठीक छै, अहाँ जे छै से पथमे खिचड़ी खायब। ओ बेचारा विदा भेल, कहलकै डॉक्टर साहेब, हमरा तऽ ओना लिखल पढ़ल रहतै सेहो नहि पढ़ऽ अबैया, हम रटिते चलि जाइ छी खिचड़ी। ओ विदा भेलै अहाँके खिचड़ी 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 करैत विदा भेलै। आगाँ आगाँ जाकऽ एकटा किसान अपना मकइके खेत पर से चिड़िया उड़बै छलै आ ई कहै खिचड़ी खिचड़ी खाचड़ी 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 खाचड़ी। तऽ जेहो चिड़िया उड़ै सेहो बैसि जाइ। तऽ एकरा किसान बड्ड मारि मारलकै, कहलकै रे, हम उड़बैत उड़बैत परेशान छी आ तू बैसा दै छह फेरसँ। तऽ कहलकै की कहिए हौ? कहलकै कही उड़ चिड़ी उड़ चिड़ी उड़ चिड़ी उड़ चिड़ी। ओ बेचारा शुरू भेल उड़ चिड़ी उड़ चिड़ी उड़ चिड़ी उड़ चिड़ी करैत विदा भेलै। रास्तामे एकटा बहेली बहेलिया जे छै शिकारी अपन धनुष बाण तनने जे आब शिकार करबै तब शिकार करबै आ ई कहै उड़ चिड़ी उड़ चिड़ी उड़ चिड़ी। चिड़िया उड़ि गेलै। एकरा बहेलिया बड्ड मारि मारलकै, कहलकै की कहिए आब यौ? कहलकै कही आब आता जा फंसता जा आता जा फंसता जा। आब आता जा फंसता जा करैत करैत एकरा एकटा गाममे राति भऽ गेलै, 10 बाजि गेलै। ई कहै आता जा फंसता जा। किछु चोर जे रहै से शगुन बना कऽ चोरी करऽ लेल विदा भेल रहै। ई कहै आता जा फंसता जा आता जा फंसता जा। चोरबा सबके भेलै जे देखियौ, हम शगुन बना कऽ हमसब चललहुँ वएह चोरी करै लेल आ ई कहै छै आता जा फंसता जा। चोरबा सब एकरा बड्ड मारि मारलक। कहलकै जे आब की कहियो हो? कहलकै आब कही जे लल जो धध आ लल जो धध आ। आब ओ बेचारा विदा भेल, लल जो धध आ लल जो धध आ करैत जा रहल छल। एकटा गाममे आयल रहै हैजा, जे जारै लेल जाय शमशान से घर आबै ओकरो लाश फेर शमशान पहुँच जाय। लोक लाश ढोइत ढोइत परेशान आ ई कहै लल जो धध आ लल जो धध आ। एकरा जे छै से गौआ सब मारलक। कहलकै की कहिए आब? कहलकै कही ऐसा दिन भगवान किसी का न करे, ऐसा दिन भगवान किसी का न करे। अब ओ बेचारा विदा भेल कहैत ऐसा दिन भगवान किसी का न करे, ऐसा दिन भगवान किसी का न करे। करैत करैत एकरा भोर भऽ गेल रहै, 6 7 या करैत अपन विदा रहै ऐसा दिन भगवान किसी का न करे। एकटा बर कनिया भोरे भोरे विदागरी करा कऽ जाइत रहै। ई कहे ऐसा दिन भगवान किसी का न करे, ऐसा दिन भगवान किसी का न करे। बर के उठलै तामस, बर एकरा जमि कऽ धोलक, खूब जे मारलकै तऽ कनियाके नहि रहल गेलै। कनिया घोघे तर से कहै छै ये अहाँ तऽ मारैत मारैत एकरा खिचड़ी बना देलियै। कहलकै यौ मालिक, यौ मारू नहि यौ, बुझि गेलियै बुझि गेलियै, अही खिचड़ीके चक्करमे हम बड्ड मारि खेलहुँ हेँ, आब ई खिचड़ी हम नहि बिसरि सकै छी। ओ खिचड़ी खिचड़ी फेरसँ लोक याद करैत अपन विदा भेल, घर पहुँच गेल। कहबाक भाव जे लोक जे छै से अपन जे आदत छै, जे अपन नैसर्गिक गुण छै, जे अपन समाजके द्वारा अपन परिवारके द्वारा जे भेटल छै संस्कार, ओकरा लोक बिसरि कऽ दोसरके कॉपी करऽमे लागल रहैया आओर ओहि चक्करमे गारि बात मारि खाइत रहैया। तैँ सरकार अपन संस्कार आओर अपन जे हमर संस्कृति अइ ओकरा बिसरऽके कखनो नहि प्रयास करी, नहि तऽ अहिना मारि खाइत रहब। जय मिथिला, जय मैथिली, राधे राधे।